कहै छै कोनो काम करै छै कहै छै हम बच्चे छी। हँ आ देखियौ तऽ ओकर सपत्ति ई एतेक मतलब हम कतऽसँ बियाह करा दियै, हम एकर बियाह करा दियै, हमरा हाथमे छै आबै छै मनता तखन आइ हम बज्जर नहि गिरा दियै तखन। हँ यौ हँ एहि छोड़ाके एते सपत्ति। हँ सएह छौ मतलब कोनो काम जे कहै छै करैके लेल तखन ई कहैए जे हम बच्चे छी, हमर खेलै कूदैके उमर यऽ, अखन नहि आयल हँ तऽ हम की कहियै रुआबमे यै हमर नहि कतहु बियाह करा देबै। हम कहलियै जे की पहिले कतहु कमेबै खटेबै तखन ने बियाह हैत। ताहि दुआरे की कहैए सभटा बर्तन बासन सभटा फोड़ि तोड़ि देलक बुझलहुँ। कतऽ गेलै छोड़ा? हमरा की पता कतऽ गेल टुनकी वाला टुनकी बा नहि तन रोज के रोज ड्रामा जे करै छै घर मे। एकरा बज्जर गिर पड़तै। ठीक छै गारि भात केला दै छियै, गारि भात केना देबै? गारि भात केला दै छियै। हमर सबटा सामान सब चोरि चोरि देलक हन। हां सबटा सामान के चोरि देलक हन। एते कथी? चलू शांत रहू, अहूँ किछ कहि देने हेबै। हम की कहि देली बा? हां हम कत बियाह करे देबै से कहू न। हां इहे चल पर बियाह हेतै। शांत रहू ना, गुस्सा केला करै छी अहाँ? गुस्सा करब ना, ककर बेटी छै? ओकर वाला पित्त हमरे डाले चाहै छी? ककर बेटी रोड पर बैसल छै अहाँ पर एहि दुआरे डालऽ चाहै छी? अहाँ नहि किछु कहै छी। हम कथी कहबै? हम कथी कहबै? एते ककरो हिम्मत अहाँ की कहबै? तकर अहाँ जहन चूड़ी पहिर लिअ साड़ी पहिर लिअ घरमे बैस रहू, जहन अहाँके बहू केओ किछु कहि देत अहाँ किछो नहि कहबै तऽ बुझलहुँ ने? तऽ अबै छै छोड़ा से बात करै छै ने, अबै छै तऽ बात करै छी, आबै छै तऽ बात करै छै। सबटा सब चीजके फोड़ि चूड़ि देलक हँ। दने रहै की ओकर बापके लगायल छलै की? अही चाल ओकर बाप हमर बाप भेलै ने? तोहर बाप जे भेलौ मनसा तऽ तू दने रही ने क? हां नैहर के सामान सब किया फोड़लक चुड़लक? हां है तऽ तू देने रही हमर नैहर के सामान सब फोड़लक चुड़लक ना? हां तऽ अबै छै तऽ बात करै छियै। बज्जर गिरा देबै हम तऽ। छड़ा सनै गेल छै, सनै गेल छै बुझला। आब एते खाइ बियाह दान हेतै ने तऽ पता चलतै जे कथी लेल हम कोन छै। की वाला हम बज्जर नहि गिरा देलौ ने, नौकरी करै छै ने कतू करै छै आ तकर बाद ओकर बियाह दान हेतै न। ओकरा धेने छै लकवा धेने छै, लकवा धऽ लेतै ओकरा नौकरी करै ला अथी करै ला आ बियाह ले ले तऽ ओते आयल रहतै। गाँव घर में जे छै हुक्का तुक्का पीबै छै बता त, कारी चुन के टिक्का लाग किछो करो कतौ मरो जरो हमरा कोन काज के ने। एकटा कारी चुन के टिक्का लगबा देलौ तखन फेर हमरो नाम गारि बात दऽ के जे छै अपने जुबान गंदा करै छै। अपन जुबान हम गंदा करै छी? घर में देखिन तू दशा घर ठीक छै ने, घर में दशा देखिन। कखन गेलै से? कखन गेलै भऽ गेलै आधा घंटा। हां बाप रे, रोज के रोज जे छै ड्रामा करै छै। एकरा तऽ लगै हमरा केओ नून पड़ि कऽ खुआ देलकै। हां तऽ ई सब दिन एनाहिते करैत एलै। हां के बियाह दान तऽ आइ निकाल हेबे टा करतै। कतऽ से हेतै? नहि पढ़तै लिखतै नहि कमेतै खटेतै तऽ कतऽ से बियाह दान हेतै? आब नहि कमेतै से तऽ ओकर किस्मत जड़ल छै। हमर तऽ किस्मत जड़ल छल जे हमर भेल खुदे घर में बियाह आ कथी ले फेर ककरो दोसर के बेटी के कपार जड़तै। हां तऽ मतलब ओकर बियाह नहि हेतै से बियाह नहि हेतै ओकर के करतै? थूक दे फेंक देतै। नसीब भगवान जोड़ी बना के भेजने हेतै। हां तऽ चार लोग थूक फेंक देतै आ चलि जेतै। हां इहा बात सब कहैत रहे, इहा इहा श्राप सब दैत रहे, इहा श्राप सब दैत रहे। हां तऽ हम देबे करबै, हम तऽ देबे करबै। पानी में आगि लागि जेतै, जुआनी में तऽ नहि खूटे चलि जेतै। टुनकी बा नहि तऽ पागल हम भऽ गेल छी। तोरे जे छै 10टा बात कहतौ के सुनतै? तऽ के सुनतै ग? तोरा डर होइ छौ, घुस लड़ै छै हमरा सब, ओकर वाला गुस्सा हमरा पर। तऽ लड़बो नहि? हां लड़बो नहि तऽ? हां तऽ तू चाहे लड़ाकू एक नंबर। हां तऽ हम छियै तै तोरो खा गेलियौ मुँह पर चढ़ि कऽ। हां खाइ गेल छै, दुनू गोटा मिल कऽ खा गेल छै, तोरो खा गेल, तोरो बच्चा गिरा देबो। कहीं जहर माहू खा के मरि तू दुनू मरि जो, मरि जो। ऐसने मौसम माँ तऽ हेतौ ने तखन सब सब मारतै ने तखन ठीक रहतै। हमेशा मौगी जे तांडव करैत रहतै आ तकरा घरवाली के दोसर छोड़ा तऽ अबै छै से बात करै छी, दोसर मौगी मारतै। अबै छै छोड़ा तऽ बात करै छी सब दिन तू बाते करैत हरो एक बड़का रवैया नहि बुझला न। तोरा कथी करी? गला घोट के मारि दियै? नहि हमरा मारि दे ने, हमरा मारि दे, हमरा मारि दे, हम सब सब काल छी तऽ मार के काल तऽ हम भऽ गेल छी तोरा दुनू के लिए बुझला। जो न तू ही मरि जो न, तू ही मरि जो, जो न की बाने तन उम्हर कहै छै तऽ ओ कहै छै जे बहू के पक्ष लै छै ओकर अथी लै छै तऽ भाय के पक्ष लेगा न, भाय के पक्ष लिए। हम ककरो पक्ष नहि लै छियै, सही सही बजै छियै। आब बियाह हेतै तखने बियाह करबै, लड़की कतौ फड़ल छै बियाह नहि करा देतै। हां तू जते खेल खेलै छ तते तते कियो यार टुनकी बा, टुनकी वाला टकी बाने मनसुबा में कथी घुसल छै? हमरा दिमाग में कुछो नहीं। बियाह करबिही, बियाह करबिही हैं? बियाह क्यों करबो करतो कोनो लड़की? तऽ कहिया से तऽ बोल रहल छियै। कहिया से तऽ जो ने कोनो लड़की के लका जो रे 10टा थूक फेकतो मुंह पर बुझला। जानू हमरा मुंह कान हइए नहीं माने हमरा बियाहे नहीं होते जे कहिया नहीं हेतो बियाह आइ जन्म में नहीं हेतो तऽ भगवान तोरा जे छै ने ओ पन्ना फेंक फेंक देलको फाड़ कऽ बुझला। बेटी बैसल लेकिन आइ बिसरि गेल निकम्मा से के बियाह कऽ लेतै। अहाँ के तऽ कहिया से कह रहल छी ना? हम तऽ आगि लऽ कऽ ढारि देबो। हां तऽ ऐसा ही आप सब ठीक करब, ऐसा ही आप घर में तोरा छोड़ देबो, हम तोरा फोड़ देबो। ना ना के छोड़ देबो। हम जन बात करै छी तऽ तू शांत रहना। ई क्या कहै छै सब चीज के फोड़ देबो? देतै। देख मनसूबा के अपन शांत कऽ ले बुझल, बियाह हेतै तखने ने बियाह करबो। हैं तू सब तो जान से नहीं करवा साला, हमरा से छोट छोट के शादी कराबै छै त जो कमाई कर अपगैते ने मामा के कहीगा न कहीगा न करवा ले। हम जब तक बियाह नहीं करबे तब तक हम कमाबे नहीं करबो, तांडव करबे करबा घर में। घर से निकल तो नौकर लगा छौ, तो बाप के नौकर लगा छौ जे बैस को मुड़ा के खेबो हम। हैं अबै छै खा खा जे छै अर्रा जाइ छै सीधे। हम कथि ला कोनो काम करबे हम नहीं देबे, नहीं कर त खाओ ले देबो, खाओ ले देबो। कथि ले ले हाथ कथि ले ले ली हाथ। हैं अखन सामान सब केकरा फोड़ल है त हमरा गुस्सा लगल त फोड़बे करबो। ओ त हमरो गुस्सा लगल त तो कपार फोड़ दियो। हैं तोरे एकटा गुस्सा आबै छौ, अपन व्यवस्था कर दियो अपन व्यवस्था। 2 महीना से हम बोल रहल छै ना कि हमर बियाह करा दा, बियाह कर आना कानी खाली आइ काल आइ काल खाली बहाना मांग। बियाह त आइ निकाल हेबे करतो, बियाह के लेल केओ झगड़ा करै छै? आ गाँव समाज में यदि सुनतै जे कथी घर में झगड़ा कथी लेल भऽ रहल छै कभी बियाह के लेल, तखने थूक फेकतो। हमरा से छोट छोट के शादी सब हो गेल रे त ओनाहिते होइ छै, ककरो छोट के भऽ जाइ छै ककरो बड़का के भऽ जाइ छै। हैं अब जकरा जे नसीब में हेतै से हेबे करतै। नहि छोट छोट के जे भऽ गेल छै से त देखै छियै, लेकिन छोट अहाँ के त मन है कि हम पहिले कमाइए, पहिले कमाइए तब बियाह कते कमाइ छै से नहि देखै छियै। हां अब बियाह के एतेक शौक होइए अहाँके, एनाहिते कारी चुन के टीका लागत। हां त पहिले हम कमेबो, आब कमेबो नहि करब, लेकिन नहि हेतै बियाह, बिसरि जाइयो। झूठे के खाली बहाना कि पहले कमा तब बियाह करा दे। अते यदि बियाह के शौक छौ त सिलेट ल ले, पर लिख ले बुझले से हमर शादी नहीं भऽ रहल ये, कोनो लड़की वाला छै त हमरा जे छै बियाह कऽ लिअ या करवा दिअ। अरे अकल नहीं छौ, पढ़ लिख इएह काज करै छै। बियाह बियाह जाहि दिन जे बियाह हेतौ ने ताहि दिन पता चलतौ जे कोन जे छै जंगल में फँसि गेल। हाँ त तोरे सबके चक्कर में हम रुकल छै, नहीं त केकरो लेके भागि जेबा हम। ए त चलि जो ना, थूक फेकतौ हमरा, जीवन नहीं देतौ, नोच के खा देतौ। अखन जे छै बर्दाश्त केन छियै हम खाली आइ काल आइ काल खाली हम करै छियौ बुझले, बर्दाश्त हम करै छियौ। अखन जे छै ने किछु कहबो करबो तैयो नहि, किछु कहबो तैयो द्रोहित हमही हैब। जे भायके जे छै ने एना जे छै कहै छै करै छै। सामान सबके केला फोड़ल है तू रे? हाँ त गाली देलका हम फोड़बे करबो। तू नहीं देलियै गाली, तू नहीं देलियै गाली। हमेशा तो तोर जे छै दिमागे उल्टल रहै छौ, तोहर बारेमे हम नहि जानै छियौ कि नहीं बजै छी ताहिके मतलब ई थोड़े ने कि नहीं बुझै छी किछो। हां त बियाह शादी ला हम कहिया से नहीं बोल रहल छी भौजी के, त आइ नहीं हेतौ बियाह नहीं करेबो बियाह, दू रंग के तीन रंग के नहीं हेतौ बियाह नहीं करबो बियाह। एना जेनाते हमरा तर पबै छै तेनाते तू हम तरफ पा बुझला। आ नहीं यदि शौक छौ त जो कतौ से लऽ के आब जो जो कऽ लेबै जो, लेकिन हमर घर बैसि जो। जहिया बियाह हेतौ तहिया करबेबे करबो। काल्हिओ कोनो नेंगरा का कहलियै कि यौ कतौ छै तऽ बता दियौ, सीधा कहै छै ए छाड़ा तऽ पढ़बे नहि करै छै, हमेशा जे छै बीड़ी सिगरेट पीबैत रहै छै गाछीमे। आ बीड़ी सिगरेट पीबै छै तोरा? हैं शादी बियाह करा देबो तऽ हम कमेबे करबै, नहीं तऽ ऐसा ही करैत रहबो हम बस। एनाहिते करैत रह तऽ नहि होबऽवला छौ बुझला। तोरा से हम जे छै बहसबाजी नहि कऽ सकै छियौ बुझला। हमेशा तांडव तोरा सबके जे कहले कहले। हां हां तऽ आब जे सुनलियौ जे कोनो सामान सबके फोड़ल है किछु केलिह तऽ तैं जे छै सोच लिह की हेतौ, बजा लेबो पुलिस, चलि लिह जेलमे, कटैत रहिह।